देखै छी धान टटा गेलै अङ्गनामे घरमे बैठल छै एक रत्ती ने परवा छै धान जे टटा हेतै एकोटा चाउर हेतै आँय बैठल रहतू घरमे सुतल रहतै आइए हम देखा दै छियौ हम एबै कोनो से धान समटबै हमरे टा पेट छै हमही खेबै सब जमा चोरिए देबै हम तामस उठतै तऽ छोड़ि देबै हमहूँ नहि समटबै टटा गेलै धान सब तऽ झन झन उठै छै कते करबै हमरा करऽ नहि सकै छियै मरब हम छोड़ि देबै अरे की छौ तोरा मन मतलबीमे हँ की भेलो गे धान कटा गेलै हम असगरे समटै छी नहि नहेना छियै नहि हम खेना छी तोहर मम्मी घरमे एकदम से खास से सुतल छौ कटा गेलो कटा गेलै एकोटा चाउर हेतै या गोनेर बढ़ा दही ना गोनेर बढ़ा देबै तऽ धान बचि जेतै ओए तऽ छाड़ हेतै तऽ बचतै ना आँय तऽ की करतै तहु जाकऽ बैठल छली आ पेटमे जे जेतौ से कतऽसँ जेतै टटा गेलै आब टूटि जेतै एकोटा चाउर नहि मिल में कते आबी ना धान कहै छौ आब मिल जेबै हम धान कहै छै मिल जेबही लए जेबही कसबी समटतो बोरिया तब ने लए जेबही मिल तऽ चाउर हेता हमरा नहि छै मतलब तोरा नहि छौ मतलब एना सुनता एहिमे एतै एहिमे जे खेबी से कतऽसँ एतै ई हार कतऽसँ बढ़तै हँ ये हाँ एना ई की कहै छियै यार ई जावा जीते तावा टेंशन देती हम जपाल छौ दुनू के की कहै छियै ई की करी हमरा तऽ उतनो नहि समझे सकैया सेवा तऽ एते घर के रात काट करते करते हमर बाँहि आर दुखाइया एकर धान जे सुखा देलियै सोन उठबे सकै छै अरे लव लौकार आ बूढ़ बौकार हम बौकार छियै हमरा से काजा धुजा कम छौ गा तऽ नहि बोकार छी तऽ नमाज जा रही ना चलि जो ना हैं? आ कनि समय देबै तऽ हाथ अहाँके खिया जाय समय ई तऽ देबै ने कनि। फैशन कए लै छौ मूल के गमै छै कि हमरा गर्दा पर तऽ की करतै तोरे जकाँ बूढ़ भए जेतै तुरते निहेली अखनी पूजा पाठ केली तऽ आब कनि केहन ने पूजा करे बात देखिए काम नहि कर सकै छी तऽ खा ले आ भोरे फुलवाड़ी में चलि जो गीत गाबैत रहियो फुलवारी चलि जेबै गीत गाबैत रह हाँ। ताहि से पेट भरि जेतै राम नाम रहबी ने देखबी ने तू बजबी चलि जो चल जेबा बाप रे भरि दिन में जेना कते ने उनटा दै छै हरदम बजैये मन रहै छै ये तोही टा बुढ़िया छी और अंगना सब में छै ने बुढ़िया आ तोही टा बेटा छी तोही टा घर में आबि कऽ बैठल रहै छी आ ओना ओहो सुतल रहै छ ले तऽ ले तऽ ले तऽ ले तऽ गौ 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 धान के छिटली धान के छिटली समट समट अच्छा समट अच्छा समट लैत लए के छिटली लैत लए के छिटली तू कपार जारुआ ढेरी के लैत मारै छै लोग हैं लक्ष्मी ढेरी छी समट हाथ लग समट हरदम बजैये समट मन हाथ लग बक लेल हा हमरा जन्म लेलकै ई। एकरा तऽ ई पकड़ के फट ढेरी में लैत मारली छोड़ि दियौ ने कोना मारै छै देखी ने हैं किछो नहि बुझै छै तकरा मारै छै ढेरी में लैत मारते है ना का ढेरी मारै लात मारै ढेरी छै ओकरा मारबे करबै लात लए कऽ माय के ढेर लक्षण नहि चुपचाप छै रह। ढेरी में लग अपना जन्म के जे मन छै से कर हाँ अहाँके तऽ मारल रहै तखन अखन हमर दुला छी दुल्हा छै तोहर कुल्हा फूके वाला धान सुखा के मिल कुटा के आ तब दे तो कुल्हा ला तब करबी दुल्हा वाली रे बाप रे ये कनि दुल्हा जे छियै ओतनो ने केलियै तऽ की देखबी? केलियै अहाँ ये तोरा धान समझे ले भीड़ एलियै तऽ ई काल ओनसँ कार कौआ चलि एलै ई काम ई काम करऽ देतै ई किया तऽ कनि समझि दियौ ने घर वाला चाहै छै घरमे जे कोनो कोनो चीज कनिया कए देलक साउस भेल कनि हाथ हाथ बटारि देलक पुतोह ई के परिवार के देखी देख से भेलै साउस की आ कनिया मंत्री बनल आ ये अहूँ तऽ नेहा सुना कऽ पूजा पाठ करते एले छी ने पूजा पाठ आब कए दै छी ने अहूँके मिल कऽ सब गोटा मिल कऽ करू ने पूजा पाठ आब ककरा ल करै छी एहन सुपेरियर घर वाला भेलो तऽ आब केटा घर वाला छै तोरा पूजा से चंदरा घरे वाला टा से छै धिया पुता ओकरा नहि चाही तेरे छौ कहियो रामलाल घरे वाला टा के पूजा आबो करै कनि दिमाग में लगा हम हमरा नहि घर में नहि हम रहू। जाइए सुति आ सुनू सुते ला नहि जाके कनि समझ दियौ हम कसै छी कोड़ा मे तहूँ समझ ये सब नहि छी हमरा किया मारै छियै यहाँ समझ सब करै छै कने कने बुढ़िया आ एते के समझल के एते हम ने समझने रहियै रे एक बोरा तऽ धान नहि छै ताहिमे बुढ़िया ई लगा लै छै, टिकली लगा लै छै। तऽ की करतै? छर रंगे नहि लगतै, कारी हाँ, लगा छै। लेतै मोर खो। अरे ये! अरे अरे, सुन, चल। अरे, अरे। अजी सब चलि गेल, आब असगरे करबै हम। हमहूँ छोड़ि देबै, सम्हारि दै छियै आ छोड़ि देबै। जे सकबै से सकबै, जे नहि सकबै करबो नहि करबै। समट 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 धान समट। तोरे खातिर गजन करै छै, तोरा इतनो धान नहि जो कसल। कनि कहि दिअ ने ये, केहन छियै अहूँ ये? हमरा पेट में दुखाइया राइते से। ए, भौनी भौन कते जाने या भौनिया। ले कस। हे देखी। एकटा बड़ा और लागतै तऽ नहि हेतै? आना का धैन रे, आना का धैन, आना का धैन, छेल के आना का धैन, आना का सुन धैन। ना के हमरा पेट में बड़ी जोर दर्द करै छौ। ई बा देखी, भौन करे छै ई। अरे गो, मन नहि करै छौ माय गे। कनिए काल हम 5 मिनट सुति रहबो। हाँ। तब हमरा ठीक भए जेतै। ए, 5 मिनट जब कसल भए जेतै तब तोरा दुख छूट जेतौ, तब तोरा दुख छूट जेतौ। माय बाप के नहि, हम झगड़ा हम की करब बीचमे? ए, भगवान। बेटो तहिने आ माइयो सब तहिने। जब काम रहै छै तब ई कहै छै, माय गे, हमरा झाड़ा बड़ी कसि कऽ लागि गेल। जब बेसी काम हुइल रहै छै तऽ कहै छै, हमरा पेटमे दुखाइया। तब कहऽ लगै छै, हमरा कपार दुखाइया। बेटा, सम्हारि मानी। एक अहूँ सम्हारि देल कनि, लाउ ने बोरा दू तीनटा ई। खाबै के कुछो रहतै? बोरा लाउ ने, दू तीनटा कसै छियै सुधर आ काफे खापर करै छी। अपना तऽ लुरिये नहि कुछो करै, और हमेशा पुतोहिए पर लागल रहै छै। पुतोहिए कर तऽ कर। बढ़िया, तू करबी ने तऽ के करतौ? हले बड़ा ले कह, सबटा कसम। कनि बढ़े कसू तऽ अहूँ ये, देखी ने, बढ़ै छै। बढ़ दै छै, टटा जेतै का कौआ। बुझै तऽ छी नहि। नहि बुझै छी आ टहल कए दै छै बैरंगना। कहियो तऽ कनि नीकसँ सलाह सड़ि कऽ कस। धान तऽ उठा पुटा कऽ लाबिये ने देने हेतै खेत आ करब बखत नहि लै। रौद रौद लगै छौ देहमे, ओढ़ ले बड़ा, रौद झपा जेतौ। नैरी सब कह देली हमरा की काम करे पड़त। 2 लाख पड़ै छै निहलिया अखनी करै छै केना केना, देखी ने दाम ओकरा बनी को। ई टटा लेतू। कटा। चट चट कसवन घरवाला कोनो पेटमे दुखाइ छै आ तोरा एना धूरा करै छौ तऽ केना कऽ हेतै राजका? केना कऽ तू धिया पुताके खियेबी आ पालबी? हम आइ जियत छै तऽ करै छी आ मरि जेबै, के कर रौ? छोड़ाके देखै छियै पेटमे केना भेल। एकेटा टेंशन छै, लरम भेलो ने रामला। काम कोरि के चलते गेलै बेटा के देखे ला। बुढ़ियो तेहने कोढ़नी आई आ बेटो तेहने। बुझल के तऽ कनिया सबटा करिए देतै, कैसिए तऽ देतै, बुझै छियै ने हम। ऐसे बहुत खेला माय बेटा लड़ाइ कयल एकटा पेट दर्द के भौन आ माय गेलै बेटा के देखे ला। भौन ल भौन करैया, करना छेबे करतै, करबे करतै की। आइ कथी भान भानै छी तोहन? हम कथी भन बनेबै? हम अपन कसै छियै धान, हम कथी ला कुछ भन बनेबै? हे, बड़ भीड़ पड़ै छौ ने तोरा, जो तोरा से हम अलगे अलगे रहब भिने। छुटकारा जो। भीने रहब। उठ। किया रहब भीन? ओते भन भानै छी, छोड़ दे, छोड़ दे बड़ा के, जो उठ उठ, भन भानै छी। करै छै केना केना धान कसै छियै तऽ। जो तो सुतरी है, जो तोरा से अलगे रहबै भिने। भीने रहै छै। असगरे। बस टाके भीने रहब। असगरे रहबै। एके ठाम भीन रहै छै, करै छै केना केना दै छियै। जते धान में धान कसो दियौ ने ये। अंगना में भन भानै छी तू, लोक के सुनबै छी तू गे? लोक के सुनबै छी। जो घर जेबी कि नहि जेबी? कहि दै छी, उठा लेबै ने, रौदा लागि हमर जेतै। कोइ ना, हमर छतिए भाइ छै, दूरे भाइ छै, जान के उ लाइते मार छै। तू भन भनेबे करै छी, सकबै जे सकबै से करबै तऽ ओहि ना रहतौ। जो सुधरी जा घर भिने। करै छै केना हम केना भीन। तोरे जर में रहब। नहि, हम राखबो करी बात। नहि, तू नहि राखबो, तोरा जर में नहि राखबो। नहीं, मैं छी, हम तोरे जर में रहब। आय जो। की कहलियै? जो तू सुन तोरा बियाह कर के लबी किया तऽ तो मैं जर में रहबी तऽ आय मुंह देखे लाली, सब सुनो देखे लाली कि हमरो काम कन टहल के दे। घर बना छै के घर बना के कपार छै, थाहे ना लागे छै ऊपर जरुआ सब में तऽ कपारे पर फुटल रह जाय। घर में हमरा बियाह पेट के में बाप दुखाई ले गयो। जो। हम नहीं जान छी कि कोई मैं कहवा पेट में दुखाइ छै तऽ। आगे हम तोरे जर में रहब। हम नहि राखबो तऽ हम जपार सब अपना। तऽ तू अलगे रह, हम अलगे रहबै, you अलगे रह तू। हाँ, हम असगरे रहबै। देखी ना, घर में तीनेटा धिया पुता छै तऽ ओते भौं मारै छै आ तब जाके और जे हेतै तब केना करबै? धिया पुता जब जन्मते तब तीने परिवार में एते धन धन करै छै। ना, हम तोरे जर में रहब। हम तोरा कमा के नहीं खियबा सकबो रामलाल। तू मर जेबी तऽ भोज करबो। हम भोज करबी, हम देखै ले एबो, हम भोज खाइ ले एबो की केली आ नहि केली। आइए चलिए, ले झड़ करबा चलिए। हम कथी करबै तबला बजे बैठ कऽ। हाँ। तो अलगे रह, वो अलगे, हम अलगे, छोड़ दे। ने धान अब जकरा फंड में पड़ले से कसते नहीं तो वही ना। एक भात में पड़ले धान हम कसबै। धान ओकर भीन कए दे, छोड़ दे। धान के करले भीन कर कसै छै हम। आइ घर में हम तंग भए गेल छी की हमर बाप माय देख के घर में बियाह के खाए न लगै छै। ढेरी में भीड़ तऽ तोरा हम लड़का के सूरत देखलकै कि घर देखलकै आइ ढेरी में भीड़ की जाने गेलियै आ हम। गर्दा ओलि लेबो हम तोरा, हमरा ढेरी में भीड़ रहै जो ने। तीने गोड़ा छै तऽ एते धन सन होइ छै, धिया पुता हेतै एक से तू ने जानबही। सोरे तब की करतै। कौआ सब नहि तऽ देखैत देखैत तमाशा हमरा मन एकदम से रंग भए गेल छै। या तऽ ले तऽ ढेरी खाउ तऽ आब गुड़िया खोया अपने कसबै, अपने कुटेबै, अपने खेबै। एते धान कुटा लेबै एक साल सठुओ तब तोरा आरके देखा दै छी। ई कढ़िवा कमबै लए नहि जाइ छै रामलाल, कम नहि तेज सब दिना हमरे कमेलहा के सितुआ चौक जो। फान सब चीज का फान, चल रे चल सब चीज खाइ चल चल उठ छोड़ दे, सब सुति रहल छै नहि उठै छै। हमहूँ नहि कऽ सकै छी, बोरा नहि उठै छै। कचा घाट पटा उठि गेलियै, गामि गेलियै, बोरा नहि उठै छै। छोड़ि दै छियै, ओकरा मन हारि गेल। सब कोइ खेतै तऽ हमहूँ खेबै, नहि खेतै सब सब कोइ हमहूँ भुखले रहबै। एकर खाइ छी कि नहि खाइ छी यार मान मरै छै, डाँड़ दुखाइए, छोड़ि दै छै, हमहूँ नहि करबै।